हम विनोद यादव और आइ रविवार यऽ और हमर बहुत प्रिय मित्र कन्है बाबूजी से मिलैके लेल हम बहुत कोशिश करै छलहुँ, लेकिन हिनको लग समय नहि मिल पबै छनि और हमरो हमरो लग समयके कनि अभाव रहैए। लेकिन हम अचानक काल्हि हिनका फोन केलियनि कि एक जगह पर मिलल जाय और 2 मिनटके लेल 10 मिनटके लेल अपन एक आदर्श मिलन होय और कोनो 2 मिनट कुछ विषयके ऊपर बात कयल जाय। तऽ कन्है जी, अहाँ से मिलैके लेल बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, अहाँ से हम एगो चीज पूछऽ चाहै छी कन्है जी, कि मिथिलांचलमे और मिथिलाके जतेक ई क्रिएटर लगभग छथि, ओहिमे हम कुछ आदमीके देख रहल छियनि कि सोशल मीडिया पर आबिके फेसबुक इंस्टाग्रामके माध्यमसँ बहुत अश्लील अभद्र जे भाषाके, मतलब हम यार अहाँ यार 2 आदमीके बीचमे बाजि नहि सकै छियै, तेहन तेहन भाषाके यार प्रयोग करै छथि। ओहिके लेल अहाँके ओहि मुद्दा पर अहाँके कहैके की विचार यऽ? ई सब तऽ बुझियौ मिथिलाके धजिया उड़ा देने छै। ई सब मिथिलाके जे इज्जत छै, जे माटि पानि छै, ओकरा सबके बुझियौ जे ई सब पूरा धजिया उड़ा देने छै। ई सब इज्जतके जे जे नीक क्रिएटर छै तकरो पर एकर प्रभाव पड़ै छै। भरि दिन बकचोदी ई सब करैत रहै छै, आलतू फालतू आलतू। कनि दिन पहिले तऽ लाइव आबिके हम अपना पेजसँ कहने रहियै जी जे ई सब जे काम अहाँ सब करै छियै गड़बड़ गड़बड़ करै छियै अहाँ सब। जे कोनो भी प्रॉब्लम है तऽ व्यक्तिगत प्रॉब्लम जे आदमीसँ जिनका जिनका है, ओ जाके अपन हुनका घर पर जाके टारगेट करियौ, बात करियौ जे भाइ एना एना किया करै छै। जी बिल्कुल बिल्कुल। सोशल मीडियाके की छै, हमरो बाल बच्चा देखै छै सोशल मीडियाके, हिनको बाल बच्चा, अहूँ सबके बाल बच्चा देखैत हैत। ओ सब स्क्रॉल करैत रहै छै रीलके, चाहे किछु भी के देखै छै गारि, ओहिसँ बहुत मतलब मोनमे तकलीफ होइ छै। आओर ई पूरा तरहसँ बुझियौ जे मिथिलाके धजिया उड़ा देने छै ईसब जकरा खुद इज्जत नहि, खुद तऽ इज्जत छैहे नहि, आ जिनका इज्जतो छै ओ सब तऽ माटिमे मिल रहल छै। तब हमरा हिसाबसँ मिथिलाञ्चलमे जे छै ने बहुत किछु नीक नीक चीज जे छलै ने, ओ चीज विलुप्त भऽ रहल छै आओर बस ई चीज आर जे छै ने मिथिलाञ्चलमे ग्रोथ कऽ रहल छै, मतलब एहि चीजके उत्थान भऽ रहल छै। आओर हमरा लगैए कि ई खास कऽ के देखियौ, अपन मिथिला भाषा बहुत अपने आपमे स्वीट भाषा छै, मधुर भाषा छै। एहि भाषाके नामसँ हम अहाँ कतऽ कतऽ तक पूरा वर्ल्डमे जानल जाइ छियै। पूरा दुनिआमे मिथिलेके तऽ सबसँ बड़का मतलब मान प्रतिष्ठा देल गेलै हँ। हुनके अभियो तक बाँचल छै, आ जेहो बाँचल छै तकरा सब ई सब क्रिएटर सब आबिके बुझू जे गन्ध फैला फैलाके सबके मतलब ध्वस्त केने जा रहल छै। एक तऽ नेता सब ध्वस्त कैये देने छै, मिथिलाके नामके मिट्टीमे मिला देने छै। हमरा सबके मिथिलाके नाम पर किछु मिलै नहि यऽ अपना सबके। जी जी नहि गीत संगीतके क्षेत्रमे मिलैए, नहि रोड सड़क, मतलब बहुत सारा क्षेत्रमे किछु नहि मिल पाबि रहल यऽ। हम सोशल मीडियाके अपना फेसबुकके माध्यमसँ अहाँ सब क्रिएटरके प्रार्थना कऽ के पहिले प्यारसँ समझा रहल छी, बता रहल छी, निवेदन कऽ के, ई गाली गलौज केनाइ अहाँ सबसँ पहिले बन्द कऽ दियौ। अगर अहाँके अन्दर कैपेसिटी यऽ, कुगत यऽ, हुनकर नंबर लिअ जे अहाँके सने गलत व्यवहार करैए, हुनका घर पर जाके अहाँ हुनका सने जे चीजसँ मुकाबला करैके करू, पर्सनल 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 करू। आ ओहिके बादो बहुत एहि दुनिआँमे अपना लग छै सिस्टम, कानूनी सिस्टम छै, आओर अहाँके क्षमताके ऊपर अगर जे ताकतवर छी तऽ ओहिसँ अहाँ मुकाबला कऽ सकै छी। लेकिन ई सोशल मीडिया पर गारि गाड़ी गराबल करबै ने, भगवान अहूँके बेटी देने यऽ, किनको बेटी आ किनको बहिनके ऊपर जे अहाँ गारि अशब्द भाषा बजबै ने, अहूँके बेटी देने यऽ। अगर अहाँके बेटी नहि देने हैत ने, बियाह नहि केने हैब, तऽ भगवान अहाँके बापके तऽ बेटी देनहे टा हेता। तऽ ई सोचि लेबै जे इज्जत की होइ छै। हम अहाँ सब मिथिलावासी से बस एहि वीडियोमे बस एतबी बतबऽ चाहै छी। एहिके आगाँ आओर किछु कहब ओहिके लेल हम धन्यवाद।